नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी गृह सचिव सरवा कयल गेल मुख्य प्रशंसा। मंगल दिन बैसल मंत्रिपरिषद के बैसार से गृह सचिव रहल विनोद प्रकाश सिंह के प्रधानमंत्री तथा मंत्रिपरिषद कार्यालय सरुआ केलक अछि। गृह सचिव में दिनेश भट्टराई के आन निर्णय कयल गेल उप प्रधान तथा गृह मंत्री नारायण काजी श्रेष्ठ सचिवालय जानकारी देलक अछि। बीतल किछु दिन से जनकपुर धाम सहित आसपास के क्षेत्र में चोरी के घटना व्यापक वृद्धि भेला से विशेष सतर्कता अपनाबऽ लेल जिला प्रहरी कार्यालय धनुषा सर्वसाधारण के आग्रह केलक अछि। जे प्रकार धनुषा एकटा सूचना जारी करैत बड़का परिणाम में नगद वा गौर गहना सब घर में नहीं राख, सुरक्षित स्थान बैंक वा लॉकर में राख, टोल वा घर आसपास शंकास्पद रूप में व्यक्ति रहल अइ त तत्काल नजदीकी प्रहरी कार्यालय वा 100 नंबर में फोन क कऽ जानकारी कराबऽ लेल आग्रह कयल गेल अछि। संगे जारी कयल गेल ई सूचना में मोटरसाइकिल सब बाहर पार्किंग कयल गेल त अनिवार्य रूप में मोटरसाइकिल के लॉक करऽ, विवाह, व्रतबंध वा अन्य कोनो कार्य में घर परिवार के सबटा सदस्य के एके साथ घर से बाहर नहीं जाई, जाय पड़ल त नजदीकी प्रहरी कार्यालय में जानकारी करा कऽ जाय संगे सतर्कता अपनाबऽ लेल आग्रह कयल गेल अछि। नागरिकता संबंधी एन के मांग रखैत युवा सब विराटनगर के बाट पर सुति कऽ प्रदर्शन केने छनि। जन्मसिद्ध आधार में नागरिकता लेने नागरिक के संतान के नागरिकता संबंधी कानून मांग रखैत विराटनगर के कोसी राजमार्ग में सुति कऽ प्रदर्शन कयल गेल अछि। ई सब गोटे तत्काल नागरिकता संबंधी विधेयक पास कऽ कऽ नागरिकता देबऽ वातावरण बनाबऽ लेल मांग केलनि। कानून के अभाव में अपने सब गोटे नागरिकता नहि भेटला सँ अनागरिक बनि कऽ बैसऽ पड़ि रहल संगे युवा सब बाट पर सुति कऽ एहि के विरोध केने छनि। नागरिकता नहि रहला के कारण बाँचऽ के लेल समस्या भऽ रहल संगे बाट पर सुति कऽ आंदोलन करऽ पड़ल विराटनगर महानगरपालिका 8 के सागर विश्वास जिक्र केलनि। नागरिकता नहि रहला सँ रोजगारी समेत नहि भेटलाक बाद सड़क संघर्ष में उतरऽ अपने सब बाध्य रहल हिनकर कहब छल। श्रुतिजन्य सामग्री के दाम उल्लेख कऽ कऽ पोस्टर किराना दोकान वा होलसेल दोकान में नहि राखऽ लेल जानकारी देल गेल अछि। स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय एकटा सूचना सार्वजनिक कऽ कऽ मूल्य अंकित पोस्टर टाँसल गेल भेटल तऽ श्रुतिजन्य पदार्थ नियंत्रण आ नियमन एन 2068 के दफा 176 आ जनस्वास्थ्य एन 2075 के दफा 53 बमोजिम सजाय वा जरिवाना हैत जानकारी देलक अछि। नेपाल में श्रुतिजन्य कंपनी सबके खुदरा किराना दोकान, होलसेल दोकान सब लगायत अन्य दोकान सबके बिक्री स्थल में अपन कंपनी के नाम वा दर रेट सहित मूल्य सूची राखल गेल विज्ञापन कयल गेल संगे ई कार्य श्रुतिजन्य पदार्थ नियंत्रण आ नियमन कर एन 2068 के दफा 10, श्रुतिजन्य पदार्थ नियंत्रण आ नियमन निर्देशिका 2071 के दफा 40 आ दफा 41 तथा जन स्वास्थ्य एन 2075 के दफा 45 विपरीत रहला सँ एहन विज्ञापन कऽ कऽ वा या ई टाँसल गेल तऽ चुरोट, बीड़ी, गुटखा आदि मूल्य सूची उल्लेखित पोस्टर वा वाल चार्ट कयल गेल तऽ तुरंत हटाबऽ निर्देशन देल गेल मंत्रालय आइ जारी केने सूचना मे उल्लेख रहल अछि। सप्तरी में 13 वर्षक बच्चा के बलात्कार केने आरोप में प्रहरी एक गोटे युवक के नियंत्रण में लेने संगे यह युवक के 18 वर्ष कैद के सजाई सुनाओल गेल अछि। जिला अदालत सप्तरी के न्यायाधीश डॉक्टर राजेंद्र कुमार आचार्य के इजलास राजविराज नगर पालिका 12 बिसहरी के 21 वर्षक कुलदीप कुमार खंग के 18 वर्ष कैद के सजाई सुनाओल गेल अछि। अहिना आरोपित के 7 लाख जरिमाना 13 आ 1,50,000 पीड़ित के क्षतिपूर्ति देवा समेत फैसला कयल गेल अदालत के सूचना अधिकारी भरत मणि पोखरेल जानकारी देलनि। 2079 अगहन 1 गते राति के समय युवक बलात्कार केने कहैत पीड़ित के बाबू जिला प्रहरी कार्यालय में उजुरी देने छलनि। आरोपित फुसला पनिया के छिन्मस्ता गाउँपालिका 6 खोलर में बलात्कार कऽ कऽ भागल पीड़ित जिक्र केलनि। 2079 मंसिर 20 गते आरोपित के नियंत्रण में लेल गेल छल जिला सप्तरी जिला अदालत के जिला न्यायाधीश गत पुस 18 गते से पूर्व पक्ष के लेल राजविराज कारागार में थुना में राखल गेल छल। नेकपा एमाले नकली भूटानी शरणार्थी प्रकरण में रहल पार्टी के सचिव टोप बहादुर रायमाझी के निलंबन केलक अछि। एमाले महासचिव शंकर पोखरेल आइ बुधदिन विज्ञप्ति निकालि कऽ राज्य करैत आयल अनुसंधान में सहयोग है वएह सँ अनुसंधान आ कानूनी कार्यवाही प्रक्रिया अंतिम चरण में नहि पहुंचल धरि रायमाझी के निलंबन कयल गेल जानकारी देलनि। रायमाझी के एहि प्रकरण में संबंधित निकाय में उपस्थित भऽ कऽ अनुसंधान में सहयोग कऽ देबऽ लेल समेत केंद्रीय सचिवालय बैसार सँ निर्देशन देने विज्ञप्ति में उल्लेख कयल गेल अछि। अखन इहो फरार रहल छनि तऽ रायमाझी विरुद्ध प्रहरी पकड़ाउ पुर्जी समेत जारी कऽ चुकल छनि। सचिव रायमाझी के बेटा संदीप के नियंत्रण में लऽ कऽ अनुसंधान कऽ रहल अछि। नकली भूटानी शरणार्थी प्रकरण में प्रहरी पूर्व गृहमंत्री एवं नेपाली कांग्रेसक नेता बालकृष्ण खांग के नियंत्रण में लेने अछि। प्रहरी अनुसंधान के लेल कहैत खांग आ हिनकर निजी सचिव नरेंद्र केसी के आइ भिनसर हिनकर निवासे सँ नियंत्रण में लेलनि। नेपाली कांग्रेस के भूटानी शरणार्थी बना कऽ अमेरिका पठेने कहैत ठगी केने अभियोग में एहिसँ पहिने नियंत्रण में रहल सब देने बयान के आधार में नेता खांग के सेहो नियंत्रण में लेल गेल अछि। खांग के पत्नी मंजू खांग आ कांग्रेस नेत्री आरजू राणा के रकम बुझाबऽ पड़ल कहैत बिचौलिया सब संग के ऑडियो संवाद समेत एहिसँ पहिने सार्वजनिक भेल छल। यैह ऑडियो ऊपर प्रहरी अनुसंधान सेहो कऽ रहल अइ तऽ नकली भूटानी शरणार्थी प्रकरण में देखल गेल पूर्व उप प्रधानमंत्री एवं एमाले सचिव टोप बहादुर राय माझी अखन सेहो फरार रहल छनि। प्रहरी एहिसँ पहिनहि सचिव टेकनारायण पांडे, टोप बहादुर राय माझी के बेटा संदीप, तत्कालीन गृहमंत्री राम बहादुर थापा के सुरक्षा सलाहकार इंद्रजीत राय, केशव दुलार, सानू भंडारी, डंग गुरुङ, संदेश शर्मा पोखरेल आ सागर थुलुङ सहित 10 गोटे के नियंत्रण में लऽ चुकल अछि। अर्थमंत्री डॉक्टर प्रकाश शरण महत देश के अर्थतंत्र सुधार के लेल नया अध्याय शुरू भेल अवस्था रहल जिक्र केलनि। बुध दिन नेपाल उद्योग वाणिज्य महासंघ काठमांडू में आयोजना केने प्री बजट छलफल के क्रम में अर्थमंत्री महत निजी क्षेत्र संघ के सहकार्य में देश के अर्थतंत्र सुधार के नया अध्याय शुरू कर पर अवस्था रहल जिक्र केलनि। ओ अनावश्यक खर्च कम कर आ पूंजीगत खर्च के बढ़ावऽ लेल सरकार के कोशिश सदैव हैत जिक्र केलनि। मौद्रिक नीति मार्फत उच्च ब्याज दर के नियंत्रण करैत अर्थतंत्र के चलायमान करऽ तैयारी भऽ रहल हिनकर कहब छल। ओ हजारों आयोजना के ठेक्का लऽ चुकल अवस्था में अखन सबसँ बड़का स्रोत के चुनौती रहल धारणा रखलनि। बजेट मार्फत अधिक ठाम मे योजना देबऽ पर दबाव रहल कहैत ओ स्रोत कम रहल उल्लेख सेहो केलनि। मंत्री महत नियम कानून पालना कऽ कऽ सहज रूप मे उद्यम कर सकब वातावरण तैयार कर सरकार प्रतिबद्ध रहल धारणा रखलथि। दबाव, माग, हाम्रा आवश्यकताहरू चाहिँ धेरै छन्, हाम्रो साधन स्रोत न्यून छ। न्यून साधन स्रोत र हाम्रो आवश्यकता र आकाङ्क्षाहरू बिचको असन्तुलन नै अहिलेको समस्या छ। यो राज्य संरचना मार्फत पुँजीगत खर्च गर्ने कुरा आउँदा, साधारण खर्च घटाउने कुराहरू आउँदा ती समस्याहरूलाई हामीले चाहिँ भोगिराखेका छौँ। तथापि हाम्रो सम्पूर्ण कोसिस कहाँनिर हामीले अनावश्यक खर्च कम गर्न सकिन्छ त्यो कोसिस गर्छौँ र कार्यक्रम में महासंघ के अध्यक्ष चंद्र प्रसाद ढकाल निजी क्षेत्र के नेतृत्व में आर्थिक सुधार के कार्यक्रम अगाडि बढ़ाव सुझाव देलनि। ओ अखन के अवस्था में स्वदेशी तथा विदेशी लगानी के बढ़ाव जरूरी रहल धारणा सेहो रखने छलथि। टुडे समाचार में अब आर्थिक संबंधी समाचार। सोनक दाम आइ तोला के 400 रुपैया सँ बढ़ल अछि। सोन आइ तोला के 1,11,600 रुपैया में कारोबार भऽ रहल अछि। एहिसँ पहिने काल्हि खन तोला के 400 रुपैया सँ सोन बढ़ल छल तऽ चांदी के दाम बीतल बृहस्पति दिने सँ अखन धरि घट बढ़ नहि भेल अछि। चांदी आइ तोला के 1,445 रुपैया में कारोबार भऽ रहल नेपाल सोन चानी व्यवसायी महासंघ जानकारी देलक अछि। टुडे समाचार में अब अंतर्राष्ट्रीय संबंधी समाचार। पाकिस्तान के पूर्व प्रधानमंत्री इमरान खान के नियंत्रण में लेल गेल बाद शुरू भेल प्रदर्शन आब हिंसात्मक बनऽ लागल अछि। खान के समर्थन आ प्रहरी बीच ठाम ठाम में झड़प भऽ रहल अछि तऽ इस्लामाबाद में प्रदर्शन उग्र रूप समेत लेलक अछि। अखन धरि झड़प में पड़ि कऽ एक गोटे के मृत्यु आ 40 गोटे सँ बेसी के नियंत्रण में लेल गेल बीबीसी जानकारी देने अछि। झड़प होबय लागल बाद देश भरिके मोबाइल सेवा एहिसँ अवरुद्ध भेल अछि तऽ पूर्व प्रधानमंत्री खान काल्हिखन इस्लामाबादमे अदालत परिसरसँ पकड़ायल छनि। भ्रष्टाचार सम्बन्धी आरोप लागल मुद्दामे ओ अदालतमे उपस्थित होबय लेल आयल छलनि। पूर्व प्रधानमंत्री खान विरुद्ध अन्य अधिक मुद्दा सब सेहो रहल अछि, मुदा अपना ऊपर लगायल गेल सबटा आरोप राजनीतिक रूपसँ प्रेरित रहल कहैत पूर्व प्रधानमंत्री खान ई सब आरोप अस्वीकार करैत आयल छनि। हिनकर समर्थक आइ देशव्यापी प्रदर्शन के आह्वान समेत केलक अछि। बेस तऽ टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित होबेटा करब, तखन धरि के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।